नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। अध्यापन नहीं करोने कहे विद्यार्थी सब द्वारा राजर्षि जनक विश्वविद्यालय के कैंपस चीफ के कार्यालय में तोड़फोड़ करने संबंधी प्रसंग से राजर्षि जनक विश्वविद्यालय में अध्ययनरत विद्यार्थी सब अध्यापन नहीं करोने कहे कैंपस चीफ के कार्यालय में तोड़फोड़ कयलक अछि। भौतिक रूप में अध्यापन कराबऽ कैंपस चीफ सहमति कऽ कऽ विद्यार्थी सबके कैंपस में उपस्थिति भेल रहितो कैंपस चीफ सहित एकोटा सेहो शिक्षक उपस्थित नहि भेलाक बाद विद्यार्थी सब आक्रोशित बनल छल। कैंपस में पढ़ाई करबाक लेल दूर दूर से आयल रहितो कैंपस में एकोटा शिक्षक उपस्थिति नहि भेलाक बाद आक्रोशित विद्यार्थी सब आइ कैंपस चीफ के कार्यालय के ताला तोड़ि कऽ भीतर रहल सर सामान सब तोड़फोड़ केने छल। कैंपस में बीए एलएलबी में अध्ययनरत विद्यार्थी श्याम शाह के अनुसार देश भरि भौतिक रूप में पढ़ाई शुरू भेल रहितो विश्वविद्यालय में शुरू नहीं कयल गेलाक बाद भौतिक रूप में पढ़ाई संचालन के लेल विद्यार्थी सब आंदोलन केलाक बाद भौतिकीय रूप में पढ़ाई संचालन के लेल कैंपस चीफ सहमति केने आ ओहि अनुरूप कैंपस में पढ़ाई के लेल विद्यार्थी सब उपस्थिति भेला पर कैंपस चीफ से लऽ कऽ शिक्षक धरि कियो सेहो उपस्थिति नहीं भेला पर बाध्य भऽ के कैंपस चीफ के कार्यालय में तोड़फोड़ केने बतौलनि। करारमा नियुक्ति हुन्छ, नियुक्ति भएपछि भोलिबाट चाहिँ उहाँहरूले हाम्रो यो पठन पाठन सुरु गर्नुहुन्छ भनेर हिजो विद्यार्थीहरूको अगाडि कक्षा कोठामै क्लासमै सहमति गर्नुभयो। चिफ सरले आफैले बोल्नुभयो र बोलेको कुरालाई उहाँले नोटिसमा पनि आफ्नो सिग्नेचरसहित जारी गर्नुभयो। जारी के गर्नुभयो भने भोलि भनेको आज 11 बजेदेखि 3 बजेसम्ममा चाहिँ जो पनि यो स्ट्राइकको टिचरहरू हुनुहुन्छ उहाँहरूको चाहिँ नियुक्ति हुन्छ। क्याम्पस चिफको अफिसमा आएर तपाईँहरूले आफ्नो नियुक्ति पत्र लानुहोला भनेर एउटा नोटिस टाँसेको थियो। हामीले त्यो नोटिस हेऱ्यौँ। टिचरहरू पनि हिजो राति 8 बजीसम्म यहीँ हुनुहुन्थ्यो, आज पनि आउनुभयो टिचरहरू, 11-12 बजीसम्म यहाँ बस्नुभयो, तर केही पनि एक्सन नलिसकेपछि उहाँहरू पनि निस्किनु भयो। यहाँ आउँदाखेरि क्याम्पस चिफको अफिस ताला लागेको छ, उता जाँदा प्रशासनले भन्छ हामीलाई केही थाहा छैन, चिफलाई फोन गर्दा चिफको मोबाइल अफ छ, चिफलाई हामीले फोन गर्दा फोन उठ्दैन, प्रशासनलाई बोलाइदिनु भन्दा प्रशासनले सुन्दैन। अनि हामी बाध्य भएर यो क्याम्पस चिफको यो अफिस हामीले तोड्यौँ। भित्र अलिकति केही यो वस्तुहरू क्षति नहुने गरी एउटा साङ्केतिक रूपमा हामीले अलिकति प्रदर्शन टाइपको पनि गरेका छौँ। र हाम्रो माग यति मात्रै हो कि चिफ सरको बोलीको भ्यालु छ कि छैन, चिफ सरको सिग्नेचरको भ्यालु छ कि छैन, क्या आरजेयु प्रशासनको भ्यालु छ कि छैन। प्रदेश नम्बर 2 मा एउटा मात्रै युनिभर्सिटी छ, यो युनिभर्सिटी आजको दिनमा यस्तो अवस्थामा छ भने भोलिको दिनमा यो युनिभर्सिटी प्रदेश नम्बर 2 को 8वटै जिल्लाका विद्यार्थीहरूले यहाँ एवं वही कैंपस में बीबीए में अध्ययनरत छात्रा के अनुसार कैंपस चीफ से लऽ शिक्षक सब भौतिकी रूप में कक्षा संचालन के लिए प्रतिबद्धता जनबैत सोमदिन से नियमित पढ़ाई हैत प्रतिबद्धता जनौने छल, मुदा कक्षा में उपस्थित भेला पर कैंपस में एकोटा शिक्षक उपस्थिति नहीं देखल गेल। घंटों धरि खोजबीन केने रहितो कियो जवाब नहीं देलाक बाद तोड़फोड़ करऽ पड़ल बतौने छलै। बीबीए फिफ्थ सेम में पढ़ै छी। हमरा सबके इहे आइ के लागि इहे झगड़ा है कि मतलब हमरा सबके काल्हि खुमा क्लास में जाके चीफ सर इहे कहलकै, शुरू में नोटिस निकलकै कि ऑफलाइन क्लास होतै, ताहिके बाद हमसब पढ़े लागि एलियै क्लास में, ताहिके बाद सर कहलकै क्लास में आके कि आब पहिलका टीचर जे छलैए से हमरा सबके पढ़लकै, टीचरो सब आयल छलियै। आइ हमसब क्लास में एलियै, ताहिके बाद न टीचर के कोनो अता पता है न चीफ सर के कोनो अता पता है। हमसब आइए 2-3 घंटा से वेट कर रहल छी, ताहिके बाद हमरा सबके मजबूरी में आके चीफ सर के क्लास तोड़े पड़लै। पढ़ाई केहन होइ छै एहिमे? एहिमे पढ़ाई शुरू में तऽ निम्ने होइ छलैए, व्यवस्थापन में कनि कमी कमजोरी शुरुए से छलैए। ताहिके बाद हमरा सबके कोरोना काल में ऑनलाइन के क्लास तऽ चलबे करै छलैए, लेकिन हमसब ऑनलाइन में निमन जकाँ नहि बुझै छलियै। ताहिके लागि हमसब मांग केलियै कि आब कोरोनो के ओहन कोनो समस्या नहि है, धीरे धीरे आब हमरा सबके ऑनलाइन ऑफलाइन क्लास होइके चाही। लेकिन एमहर कैंपस में उपकुलपति आ रजिस्ट्रार के अपने अनुकूल हाली मुहाली कायम रहल देखल गेल अछि। कैंपस में अध्यापन कराबऽवला शिक्षक के आंदोलन आ चरम दबाव से झोंका बाध्य भेल उपकुलपति आ रजिस्ट्रार आ कैंपस चीफ विनोद कुमार कर्ण शिक्षक सबके करार नियुक्ति देबऽ बाध्य भेल देखल गेल रहितो नियुक्ति पत्र में जाल झेल केने देखल गेल अछि। कैंपस के प्रशासन रामवृक्ष दास के अनुसार शिक्षक सब नियुक्ति पत्र के मांग केने छल। हमसब नियुक्ति देबऽ लगला पर नियुक्ति पत्र के ढांचा देख कऽ नियुक्ति पत्र नहीं लऽ कऽ शिक्षक सब ओहिना घुरल बतौने छल। रामवृक्ष दास। हाँ, कैंपस के की भेलै अपने? कैंपस के हमसब कर्मचारी छी एहिठाम के, प्रशासन स्टोर शैक्षिक प्रशासन देखै छियै। नियुक्ति पत्र एलै तऽ हमसब एकटा नोटिस देखलियै जे आइ 11 बजे देखि 3 बजे सम्म, 11 बजे से 3 बजे नियुक्ति पत्र के वितरण करैके प्रक्रिया छलै, समय सीमा गेल छलै। ओहि समयमे हमसब किछु सर सब आयल छलखिन, ओहि सर सबके बजेलियै, बजेलाके बादमे सर अपने सबके नियुक्ति पत्र चलि आयल, अपने सब नियुक्ति पत्र बुझू, क्लासमे जाउ। कहि कऽ सर सबके बजेलियै। तऽ ओहिमे से किछु सर कहलक जे हमसब किछु नियुक्ति पत्रके नमूना देखब, तऽ नमूना देलियै हमसब, नमूना देखलक ओसब। तऽ राजविके जे नियम कानून छै ओही नियम कानूनके दायरा भीतरमे रहि कऽ पठन पाठन करऽके लेल किछु एकटा कारणनामा पत्र छलै। ओ कारणनामा पत्र हुनका सबके मंजूर बुझाइ नहि भेलियै कि ओसब देख कऽ सीधे किछु नहि कहि कऽ एहिठामसँ चलि गेलक। गेलाके बादमे कक्षा स्थगित भेलियै, पूरा कक्षा स्थगित भेलाके बादमे विद्यार्थी सब आन्दोलित भेलियै जे सर अहाँ सब हमरा सबके कहने रही काल्हि सब पढ़ेबै, नहि भेलै। ओहीके लेल कैंपस प्रमुख जीके खोजल गेलै, कैंपस प्रमुख जीके सम्पर्क विहीन छै, आब सम्पर्क नहि लगै छै। आ हुनकर कनिका स्वास्थ्यमे सेहो कनिका गड़बड़ी देखली, काल्हिओ देखली कनिका चिन्तित जकाँ, आ बीपीके आ अपनेके शुगरके पेशेंट छै तऽ कनिका बेसी टेंशनमे आबि गेलै। आब कतहु इलाज तिलाज करबै छथि कि की छै, सम्पर्कमे हुनकर नहि छै। तकर बावजूद विद्यार्थी सब जिंदाबाद मुर्दाबाद। एम्हर शिक्षक सब नियुक्ति पत्र में कैंपस चीफ शिक्षक के बंदकी बनाबऽ खोजने आरोप लगने अछि। वही कैंपस के शिक्षक दिलीप यादव के अनुसार प्रत्येक 6 महीना में नियुक्ति पत्र लेबऽ पड़ल रहितो नियुक्ति पत्र में कतौ नहीं रहल विभिन्न दफा उपदफा सब शीर्षक नहीं खुला कर जबरदस्ती लिख कर शिक्षक सबके बान्ह खोजने देखला के बाद नियुक्ति पत्र लेबऽ से अस्वीकार केने बतौने छल। हम दिलीप कुमार यादव पेपर कहाँ हो त्यो मोबाइल अफ गरेर बस्नु भएको थियो, मेरो पनि फोन लागिरहेको थिएन। त्यो हुँदा हुँदै कुर्दा कुर्दै हामी 7 बजेसम्म त्यस्तै कुरिरह्यौँ। त्यसपछि हामीले प्रहरी प्रशासनलाई बोलायौँ। तपाईँको रोबरमा हाम्रो जुन सहमति भएको थियो त्यहाँको उपस्थितिको सामनेमा त्यो सहमति कार्यान्वयन भएन भए हामी के गर्ने? ल सर आज गइदिनुहोस् तपाईँहरू, क्याम्पस चिफलाई हामी सोधखोज गर्छौँ के छ कसो, हामी पनि खोजिरहेको छौँ, हामीलाई पनि जिपर्काबाट भनिरहेछौँ। अनि त्यसपछि आज एउटा नोटिस निकाल्यो हिजोको डेटमा 11 बजेदेखि 3 बजे भित्रमा नियुक्ति लिन आउनु भनेर हिजोको डेटमा हिजोकै टाइम दिएर निकाल्नु भएको उहाँले, होइन? जबकि आज 18 गते राति, त हिजो त हामीले 8 बजेसम्म बसेको हो। त्यसपछि आज हामी यहाँ नियुक्ति लिन आउँदाखेरि यहाँ क्याम्पस चिफ छैन। हामीले नियुक्ति कबाट, कसको प्रशासन छैन, कसकोबाट हामीले नियुक्ति बुझ्ने हो, होइन? क्लासहरू के कस्तो छन्, रुटिनहरू कहाँ छन्, के छन्, कसो छन्, होइन? विद्यार्थीहरू आफ्नो तनातानमा छन्, हाम्रो क्लास हुनुपर्छ। विगत किछु महीना से लगातार विवाद में रहल राजर्षि जनक विश्वविद्यालय एखन चरम राजनीति के शिकार भेल देखल गेल अछि। मधेश में रहल एकटा विश्वविद्यालय के सेहो धराशायी बनाबऽ के खेल में लागल सैन्यवासी सबके आरोप रहल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल के अध्यक्ष मोहन ठाकुर देश के वर्तमान संविधान एखनो सेहो कठोर रहल ओहिके संशोधन कऽ आगाँ बढ़ऽ प्रभाग में जोर देलक अछि। सप्तारी के राजविराज में आई लोसपा सप्तरी द्वारा आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैतो एहन बतौने अछि। संविधान में एखन सेहो मधेसी, दलित, मुस्लिम, आदिवासी, जनजाति, सीमांतकृत समुदाय लगायत के कतेको समस्या यथावत रहल कहे अपने सब ओहिके सचिया के आगाँ बढ़ पड़बाक आवश्यक मान्य ओ बतौलनि। संविधान के कतेको धारा सेहो प्रश्न नहीं रहल उनकर कहब रहल अछि। संशोधन जो है वो कठिन है, न आप राज्य की संख्या बढ़ा सकते हैं, न आप राज्य की संख्या घटा सकते हैं, न उसकी सीमा को बदल सकते हैं, क्योंकि सिर्फ संघीय संसद से ये इसका जो है निर्णय अकेले वो नहीं कर सकता है। 7 राज्य में से 4 राज्य माने बहुमत राज्य प्रदेश, 7 में से 4 प्रदेश का भी बहुमत चाहिए और संघीय संसद का बहुमत चाहिए। तो ये जो है एक, कोई भी विरोध कर सकता है और विरोध होने के कारण अगर एक राज्य भी पीछे रखा तो फिर वो संशोधन। अपना सबके प्राथमिकता सरकार में जनाई नहीं रहल जिक्र के साथ नेता ठाकुर अपना सबके मांग आ मुद्दा के विषय में वर्तमान प्रधानमंत्री के सेहो ध्यानाकर्षण कऽ कऽ प्रतीक्षारत रहल बतौलनि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री कार्यालय में अख्तियार केने छापामारी के लऽ कऽ भऽ रहल विरोध बारे में पूछल गेल प्रश्न में उनकर कथन छल, संवैधानिक आयोग के रूप में रहल अख्तियार के छापामारी के विषय में हम सब एखन बजनाइ जरूरी नहीं अछि। छानबीन बाद में आओत, निष्कर्ष के बादे किछु कहनाइ उपयुक्त हैत हुनकर कहब रहल छल। एउटा त यो छ। अब अरू मन्त्री र हामीले पनि कुनै माग गरेका छैनौँ यस विषयमा। हामी मिलेर व्यक्तिगत रूपमा पनि र हामी सबै साथी त्यहाँ गएर भनेका छौँ कि हाम्रो जो बाँकी मुद्दाहरू छ त्यो मुद्दाको सम्बोधन होस्। त्यसकारण सरकारमा जाने प्रश्न हाम्रो बिचमा अहिले भएको छैन। पत्रकार सम्मेलन में पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो मधेश की मांग पूरा कर मजबूत परिवर्तनकारी शक्ति निर्माण कर जनता समाजवादी पार्टी बनौने में उपेंद्र यादव के खंडित कर देने आरोप लगौलनि। उत्पीड़न में पड़ल सबके मुक्ति के लेल तत्कालीन राजपा समाजवादी पार्टी रातारात एकीकरण कयल गेल रहितो उपेंद्र यादव निर्वाचन आयोग में निवेदन दऽ कऽ वैधानिक रूप में पार्टी फोड़ऽ के काज केने उनकर आरोप रहल छल। दुर्भाग्यपूर्ण अवस्था देश के जनता देश में स्थिरता और समृद्धि के लिए, अधिकार और पहचान के लिए देश में जनता मतदान करके बहुत ही ताकत देते। देश में कम्युनिस्ट वाला सबके कम्युनिस्ट पार्टी के, लेकिन कम्युनिस्ट पार्टी के कुर्सी के झगड़ा, कुर्सी के झगड़ा इतने हावी भ गेलै कि देश बर्बाद भ गेलै। और प्रधानमंत्री समय बच्चा वो कांग्रेस कम्युनिस्ट दोनों के से बात की हमरा 3 टा प्रधानमंत्री चाहिए, तीनों बाप के प्रधानमंत्री रह झगड़े नहीं होई, देश बर्बाद नहीं होई। आ ये सब के कुर्सी के स्वार्थ में देश बर्बाद हो गए। कांग्रेस कम्युनिस्ट के कुर्सी के स्वार्थ में प्रधानमंत्री चाहिए, जनता चुनी भाग में जाए। मधेसी जनता ऊपर गोली चलबैत एकतरफी रूप में जारी कयल गेल वर्तमान संविधान से संशोधन नहीं होबऽ धरि राजनीतिक समस्या के समाधान देबऽ नहीं सकबाक हुनकर दावी छल। देश में कांग्रेस कम्युनिस्ट जेहन पैघ पार्टी कुर्सी के लेल मरिहत्ते कर दिस लागल कारण से देश के अवस्था बिगड़ैत गेल टिप्पणी के साथ उनकर व्यंग छल। संविधान से एकटा प्रधानमंत्री के व्यवस्था केने अछि, ओहिके परिवर्तन कऽ कऽ 3 प्रधानमंत्री के व्यवस्था कयलक तऽ प्रचंड, ओली आ देउबा कऽ कऽ तीनू नेता के पद के भागवंडा पहुँच जायत। यही धरती से संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के आवाज, समाज के अधिकार पहचान के लिए समाज से उतना पूरा पूर्णता देवे के लिए एक शक्ति के निर्माण करेंगे। हम सब एकीकृत करें पार्टी एकता के लिए, जनता समाजवादी पार्टी के निर्माण के लिए। लेकिन हमारा सबके उद्देश्य से एकीकृत के लिए पार्टी अगिनता के लक्ष्य दिखाई दे, अगिनता उपेंद्र यादव के ही दिखाई दे तो अगर पार्टी टूटी नहीं और पार्टी के टूटन के बचाव के लिए एकता के बात करो। यही दिन कि एकता के बाद जब पार्टी के लक्ष्य के तरफ बढ़े। अमरनाथ मंडल के अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में लोजपा नेता गजेंद्र मंडल संचालन केने छल। सिकरावत नेतृत्व के जनमत पार्टी प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय आगा प्रदर्शन केलक अछि। मुख्यमंत्री कार्यालय संचालन केने बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान में अनियमितता भेल कहिकऽ अख्तियार कागजात नियंत्रण में लेने किछु दिन के बाद सोमदिन जनमत पार्टी प्रदर्शन केने अछि। नगर के विभिन्न ठाउँ में मोटरसाइकिल जुलूस प्रदर्शन केने ओ सब मुख्यमंत्री कार्यालय के गेट आगा नाराबाजी करैत प्रदर्शन केलक अछि। प्रदर्शन के क्रम में ओ सब भ्रष्टाचारी पार्टी मधेश छोड़, भ्रष्टाचारी होशियार, भ्रष्टाचारी के कार्रवाई कर, भ्रष्ट सरकार राजीनामा दे, मधेसी जनता की कहैत अछि, भ्रष्टाचारी के जेल दे कहैत अछि, भ्रष्टाचारी मुख्यमंत्री राजीनामा दे जे नारा लगौने अछि। प्रदेश सरकार कहने अनियमितता के कारण अख्तियार छापा माने कहैत ओ सब छानबीन कऽ कऽ कार्यवाही के मांग केने छल। एकदम भ्रष्टाचारी तपाईको बेजुरी खर्च कति अरब देखाएछ, ठेकान छैन। मेन हामीहरूको तपाईको फोकस नै यही हो, जनतालाई जागरुक गर्ने। यो जनकपुरको तपाईको जुन बौद्ध सर्कलको जनता, प्रहरीको जनता, त्यसको पनि कमजोरी छ। उनीहरू हेर्दा हेर्दै चुपचाप लागेर बसेछ, आवाज उठाउँदैन। हामीहरूको कर पैसाले यो नगरपालिका चलिरहेछ, तर नगर मेयर तपाईको करोडौँको गाडी, बेलासी आल्यासी अमेरिकामा चढ्ने मन्त्री जस्तो गाडी चढेछ। विकासलाई तपाईको नजरअन्दाज गरेर खाली मिटिङमा व्यस्त छ। यो विकास, जनकपुरको विकासलाई केही ध्यान नदिइकन जनमत पार्टी के कार्यकर्ता जनकपुरधाम उपमहानगरपालिका खानेपानी कार्यालय में तालाबंदी सेहो केलक अछि। रास्ता बनावे के नाम में खदिया खनि कऽ छोड़ि देला कारण से नगर के विभिन्न ठाउँ में पैदल चलऽ समस्या भेल रहितो उपमहानगरपालिका ध्यान नहि देने उनका सबके कहब रहल अछि। जनमत पार्टी के कार्यकर्ता उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत के कार्यकक्ष में ताला लगौने छल। ताला लगबऽ के क्रम में ओ सब न्यायिक समिति के कार्यकक्ष में तोड़फोड़ कयने उपमहानगरपालिका के कर्मचारी सब बतौलक अछि। तहिना जैतै सड़क खनि कऽ अल्पत्र बनाओल गेल कहैत रमानंद चौक स्थित नेपाल खानेपानी संस्थान के कार्यालय में सेहो जनमत पार्टी के कार्यकर्ता सब ताला लगौने छल। नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह धुनसा के भररिया नाका खोलबाक लेल दबाव स्वरूप धरना कार्यक्रम कयलक अछि। धनौजी गाउँपालिका वार्ड नंबर 4 अंतर्गत में रहल नेपाल भारत के सीमा में पड़यवला भररिया नाका संचालन के लेल आइ नाका में धरना देलक अछि। गाउँपालिका के स्थानीय नेता जीवेन्द्र झा के अध्यक्षता में देल गेल धरना में धनुषाक सब नाका के पूर्वतः अवस्था में सुचारू करबाक लेल दबाव स्वरूप धरना कार्यक्रम कयल गेल बताओल गेल अछि। भररिया नाका भऽ कऽ दैनिक सहयोग संख्या में आवत जावत होइत आयल रहितो सरकार भररिया नाका नहि खोलने में नेपाल भारत खुला सीमा संवाद समूह के आपत्ति रहल संस्था के केंद्रीय संयोजक राजीव झा बतौलनि। सीमा के बीच से नदी बहैत अयलासँ कोरोना के समस्या देखा कऽ सीमा बंद कयल गेलाक बाद चोर रास्ता भऽ कऽ आवत जावत करैत रहला पर नदी में डूबि कऽ एक यात्रु के मृत्यु भऽ चुकल कारण से भररिया नाका के सेहो अन्य नाका जेहने पूर्वतः संचालन में लाबऽ पड़बाक झा के मांग रहल अछि। सीमा संचालन में नहि लाओल गेल तऽ सरकार के दबाव देबाक लेल दैनिक धरना कार्यक्रम कयल जेबाक ओ बतौलनि। धरना कार्यक्रम में धनौजी गाउँपालिका वार्ड नंबर 2 के अध्यक्ष श्याम शाह, डॉक्टर अजय मिश्र, उपेंद्र मंडल, संतोष मंडल, राम सोगारथ भगत, नथनी मंडल, राजू मंडल, अशोक मंडल, नागेंद्र शाह लगायत के सहयोग के स्थानीय सबके सहभागिता रहल छल। महिला जनप्रतिनिधि के भूमिका के अर्थपूर्ण बनाबक लेल मांडवी आ IFES संयुक्त रूप में प्रदेश नंबर 2 के संचारकर्मी सब संग अंतरक्रिया कयलक अछि। आइ वर्चुअल माध्यम से कयल गेल राजनीति में महिला के अर्थपूर्ण सहभागिता के लेल मीडिया के भूमिका विषयक अंतरक्रियात्मक कार्यशाला में प्रदेश नंबर 2 के प्रत्येक जिला से 5 गोट पत्रकार के सहभागिता रहल छल। स्थानीय तह में महिला के सहभागिता रहल रहितो अधिकार से वंचित रहल आ महिला जनप्रतिनिधि के अवस्था आ उपाव पड़बाक अधिकार के विषय में पत्रकार सब संग अंतरक्रिया कयल गेल छल। कांतिपुर मीडिया के प्रादेशिक संयोजक अजीत तिवारी स्थानीय तह के विगत 4 वर्ष के अवस्था के बारे में बतौने छल। राजनीति में महिला के पहुँच के लेल आ उनकर अधिकार स्थापित करबाक लेल मीडिया भूमिका निर्वाह के लेल करऽ पड़बाक क्रियाकलाप संबंधी वर्चुअल रूप में भेल कार्यक्रम में 8 प्रदेश के मीडियाकर्मी सबके सहभागिता रहल छल। मांडवी के सहजीकरण IFES आ स्विस सरकार के प्राविधिक सहयोग में संचालन कयल गेल कार्यक्रम में मांडवी के दिस से अध्यक्ष अंजू झा, कार्यक्रम प्रबंधक विनोद शाह, कार्यकारी निर्देशक संतोष महतो, IFES से कार्यक्रम प्रबंधक चोरभा सुवेदी लगायत के उपस्थिति रहल छल। प्रदेश नंबर 2 लोक सेवा आयोग प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र समक्ष दोसर वार्षिक प्रतिवेदन पेश कयलक अछि। आयोग के अध्यक्ष सुरेंद्र प्रसाद यादव प्रदेश प्रमुख मिश्र के ओ प्रतिवेदन बुझौने अछि। आयोग बितला वर्ष बढ़ुआ अंतर सेवा तथा खुला आ समावेशी कऽ कऽ कुल 165 विज्ञापन से 272 पद के लेल विज्ञापन प्रकाशित केने छल, जाहिमे बढ़ुआ दिस 113, अंतर सेवा दिस 14, खुला दिस 95 आ समावेशी समूह दिस 50 पद के लेल विज्ञापन केने आयोग के प्रतिवेदन में उल्लेख अछि। आयोग कर्मचारी के अभाव भेल रहितो बितला वर्ष विभिन्न सेवा आ तह के लेल 85टा पाठ्यक्रम निर्माण केने आयोग के अध्यक्ष यादव जानकारी देलनि। ओ आयोग में प्रदेश सरकार से 21 गोटे के अस्थायी दरबंदी रहल में एखन काज में 6 गोट आ करार में 5 गोट कर्मचारी मात्रे कार्य संपादन कर रहल बतौलनि। एहि अवधि में 85टा पाठ्यक्रम के निर्माण कयल गेल अछि। आयोग बितला वर्ष के फागुन 22 आ 29 गते संचालन केने अधिकृत 7म तह इंजीनियरिंग सेवा के परीक्षा के लेल 2348 गोटे फार्म भरने में 1096 गोट परीक्षार्थी सहभागी भेल प्रतिवेदन में कहल गेल अछि। सलाही में लागू औसत गांजा 2 गोट सहित 2 गोटे भारतीय नागरिक पकड़ाव पड़ल अछि। पकड़ल गेल में भारत के बिहार राज्य अंतर्गत सोनवर्षा 3 के 21 वर्षक धर्मेंद्र मंडल आ वार्ड नंबर 1 के 19 वर्षक भोला कुमार शाह रहल अछि। दुनू गोटे के सदर मुकाम मलंगवा से भारत दिस गांजा लऽ जाइत काल अवस्था में पकड़ाव केने सरलाही प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद बुढ़ातोकी जानकारी देलनि। उनकर अनुसार दुनू गोटे के भारत के सोनवर्षा दिस मुरी में पोटरी बना कऽ लऽ जाइत काल नेपाल प्रहरी तथा सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली नियंत्रण में लेने छल। पकड़ल गेल दुनू गोटे लेने पोटरी में से 70 किलो गांजा बरामद भेल बुढ़ातोकी जानकारी देने अछि। 4-5 गोट मूड़ी पर पोटी लऽ कऽ जा रहल छल। बोरा टोकी कहलनि प्रहरी के देखते ओ सब भागल छल। हुनका से 2 गोटे पकड़ाव कयल गेल अछि। दुनू गोटे विरुद्ध लागू औषध गांजा संबंधी कसूर मुद्दा दर्ज कऽ कऽ अन्य अनुसंधान प्रक्रिया आगाँ बढ़ाओल गेल हुनकर कहब रहल अछि। सरकार तोकने तलब सुविधा नहि पौलाक बाद आंदोलन में उतरल सप्तरी के महिला बाल शिक्षक तथा विद्यालय कर्मचारी सबके धरना एखन सेहो जारी रहल अछि। आइ सेहो कार्यालय खोलैक संगहि राजविराज नगरपालिका में आबि कऽ ओ सब 3 घंटा धरना देने छल। मूल गेट में धरना बैसलाक बाद कार्यालय के अधिकांश सेवा प्रभावित बन पहुंचल अछि। सरकार वृद्धि के तलब उपलब्ध नहीं करौने कहैत आंदोलन में उतरल महिला बाल शिक्षक सब धरना में बैसल आइ 7 दिन पहुंचल अछि। शुरू में 1 घंटा धरना में बैसैत आयल ओ सब समय बढ़बैत एखन दैनिक 3 घंटा धरि धरना में बैसऽ लागल अछि। विद्यालय के बाल शिक्षक बाल विकास सहयोगी आ कर्मचारी के सरकार तलब वृद्धि केने रहितो अपने सब नहीं पौने उपरा करैत धरना में बैसल सब बतौने अछि। एहिसँ पहिने ज्ञापन पत्र बुझबाक, पेन डाउन करबाक, हाथ में कारी पट्टी बान्हि कऽ पठन पाठन में सहभागी हेबाक, सरोकारवाला संग अंतर्क्रिया कार्यक्रम आ धरना लगायत कार्यक्रम केने में कोनो सुनवाई नहीं भेलाक बाद धरना में बैसऽ लागल हुनका सबके कहब रहल अछि। नेपाल सरकार 2078 के बजट अनुसार वृद्धि केने 2000 आ स्थानीय सरकार से 7000 देबाक कहल गेल रहितो अपने सब पाब नहीं सकल संघर्ष समिति के सदस्य सचिव विभा झा के कहब रहल अछि। पहिले से पाबि रहल 6000 आ थप कयल गेल 2000 कऽ कऽ 8000 तथा संबंधित नगरपालिका आ गाउँपालिका से 7000 थप कऽ कऽ 15000 तलब देबऽ पड़बाक आंदोलनकारी शिक्षिका सबके कहब रहल अछि। नेपाल में आइ थप 1030 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 5893 पीसीआर परीक्षण के क्रम में 812 गोट आ 4981 एंटीजन परीक्षण के क्रम में 218 गोटे में कोरोना पुष्टि भेल मंत्रालय जनौलक अछि। एहि संग नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 8,90,256 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 10 गोटे के मृत्यु भेल अछि। एखन धरि नेपाल में 11,174 संक्रमित के कोरोना के कारण मृत्यु भेल अछि। तहिना थप 1000 संक्रमित कोरोना मुक्त भेला पर एखन धरि नेपाल में 7,70,224 गोट संक्रमण मुक्त बनल अछि। नेपाल में 16,606 सक्रिय संक्रमित आइसोलेशन आ 241 गोट क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जनौने अछि। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।